लागियो वाला नहि अभी एकोटा। की भऽ गेलै? जाइ छी नैहरा, अहू बेर कुछो ने कुछो तऽ लैए के अयबै। बाप रे बा, ओहने हम ससुरामे छी शान बढ़ैने। आइ जे हमरा नैहरामे से हमरा कुछो नहि लऽ कऽ अयतियै, नहि कोइ देखतियै लऽ कऽ अबैत, तऽ हमरा तऽ सब लुलु थुथु लुलु थुथु रहैत कहने। जाइ छी कोनो ने कोनो बहाने लड़िके झगड़िके मारि कऽ कऽ कानि कऽ खींच कऽ नौटंकी ड्रामा कऽ कऽ लऽ तऽ अबै छी ने सामान सब। दू दू गो भाय हब, दू दू गो भाय भौजाइ हब, सब बाप मतार सब हब, सामान सब नहि लेबै तऽ लोक तऽ हमरा दुसि कऽ मारि देत। नैहरा जैबै आ कुछो जे लऽ कऽ नहि अयबै तऽ केना होतै? ओहने हमर नाम थोड़े ढिमकी है राखल। भौजी, ये भौजी। हाँ ये बौआ। घर में नुकायल छी, गोर लगै छी। आ खुश रहू, खुश रहू। केना निमन से अयली? हाँ, बड नीक से अयली। रास्ता में तऽ गाड़िए नहि भेटै छलैया। आ मेहमान माँ के केला नहीं लेने अयली? काम करत चलि गेल छलैया। अहाँके छोड़ि देलक, जाओ बोलू घूमू गे। दूर ताबू काम नहि करतै तऽ केना होतै? अच्छा आउ बौआ, गोर। कथी सब बनेने छियै खाय ला? अहाँ जे खायब ने से बनि जेतै, अहाँ आउ तऽ पहिले भीतर। ये भौजी, अहाँके भैया जे ओ ललका साड़ी कीन कऽ आनि देने छल दुर्गा पूजा में रही पहिरने। हाँ। तेहन वाला हमरा नहि कीन देबै? गे माँ गे, एकटा ननद छी, केना नहि कीन देब? अहाँ जायब ने ताहि दिन हमरा कहब। हे देखियौ, हमरा ओ एकटा साड़ी कीन देब, हाथ में के चूड़ी कीन देब, लठी सब चीज कीन देब, हम ओहि वाला कपड़ा पहन कऽ जायब मेला देखऽ। हाँ ये हमरा पता है, अहाँ जेबै ने तऽ हमरा डाँड़ मजबूत करऽ पड़तै तब ने सामान दिअ में होतै। तऽ कथी आ नहि जे देब ने तऽ एकटा ननद छी, घुरि कऽ राखियो में नहि आबि राखी बान्हब। ये देब, कैला नहि देब, हम सब चीज आ अहाँ हमरा बेटी के नहि कीन देबै कपड़ा? ये अपनो ला सोच लै छी आ बेटियो लागी कीन देब। दूर कोढ़ी, हमर घर वाला सब कमाई नहीं है, जन मिस्त्री में जाय है लेबर जरे, आ जे हो पैसा दैये तहु के खा पका ले, दारू पी ले। घर हम केना केना के चलबै छी, दुखिया सबके नहि कहै छियै। कोनो बात नहि, अहाँ टेंशन नहि लू, अहाँ सब कोई के कपड़ा हम एहि बेर कीन लेब। हे कीन देबियै भौजी, अहीं सब पर हमरा आस रहै, आरो केकरो पर नहि। ये खैली? हाँ खैली। हम तऽ काम में बिजी भऽ गेल छल तऽ हम खाओ ला नहि। अहाँके ध्यान रहिए भैया पर। गई दैया, गोर लगै छियौ बाउ। चल ला ढिमकी, खुशी रह, खुशी रह। बैसो ना। आ कोनो दिक्कत नहीं ना हो? नहीं। ए, दिक्कत कथी के होते, दू दूटा भौजाई है, दिक्कते लागी है। हाँ वो तो है। आ मेहमान के कहा ना ठीक है? कोरी बा ठीके रहै है, कया उ खराब रहै है। रसीली, ये रसीली। हाँ ये। एनी आउ तऽ। अबै छी। आउ ने जल्दी। यहाँ न कनिया। आइ हो बाबू, खा लेलु? हाँ। हम तो खा के तनिका टहले गेल छलियै। भौजी सब कोनो दुख तऽ नहि दै छौ ने? नहीं, कोनो दुख नहीं दै छ। ही एकटा बात कहियो। कहा ना। अथी बूढ़ा पेंशन के पैसा छूटि गेल होतो नहि? लम्बे लम्बे बोला ना, हम बूढ़ा पेंशन के पैसा धैले छियै हम। आइ हौ, तऽ हमरा एकटा रामलीला कान में आठ आना के नहि बना देबह? रामलीला? हाँ, तीन टा रही लटकल, बड नीक लगैत रहै है। चुपा चुपा चुपा, हम धैले छी पैसा, देब तू बनवा लिया, होतै ना? आ तोरा ने तनी के पायल पेन्ह के बड शौक छो, नहि बना देबह? हम 40,000 रुपया धैले छियै, सब दे देब, तू बना लिया। होतै। होतै ना? हाँ, आब भाय भौजाइ से तऽ हमरा कोनो आस है नहि, ताहि दुआरे तोरे रहै छियौ कोनो चीज कहैत। अच्छा ठीक है, हम धैले छी, तू टेंशन न ला, हम सब देबो, केकरो न कहिया, होतै ना? हाँ हौ बाबू, हे हमरा दियाद में सबके भैंसी है, आ छड़ा बड कनैत रही दूध खाय ला, आ दोसरो ठमन से दोकान में से कीन कऽ आनि दै छियै तऽ कही नहि हम खेबै, पानि है पानि है। एक दिना वही बात ला जे मारलियै ने से 2 दिन तक घरे नहि अयलै। काहे तू मारला हमरा नाती के? ओकरा एगो दूध के लेल, उ तऽ सेम हमरे पर गेल है पहिले, हमहूँ ना ओइसन। तू बात न ला, तोर भैंसी ला तोरा इतना टेंशन है? तऽ हम कतऽ से किनबै भैंसी आँय? ए कतऽ से किनबै नहीं, तोरा हम पेठबै यहाँ से भैंसी, तू टेंशन न ला। अगला बेर जे छुटतो ने ढौआ हाँ तऽ कीन दिहे एकटा भैंसी। ए, भैंसी के तोरा भैंसिए न गाइयो एगो पेठा देबो। होतै। हम कनिका देखै छियै भौजी से। टेंशन न ला। हे आ रखना ही रही है पैसा, भैंसी जब तू नहीं किन देबो ने तऽ फेर तोरा नाती के ओदबाद करबो। ए तू टेंशन न ला ना, ए, हम छियै आ नहीं भैंसी, भैंसी जेबे करतै तोरा लग, तू टेंशन न ला। ओनाइ छै बैठल गोर छै। लगै छियो। गै। क्या भऽ गेल भौजी से भेट घाट? हँ, एकटा बात कहियो। कथी? छोड़, नहि कहबो। कह ने, कथी भेलू है? जा, कैला मुँह लटका ले? कथी भेलू, कह ने, कोनो समस्या? नहीं, हम नहीं अपना गांव में यो कोई से 50,000 रुपया छी कर्जा लेने आ देखबे कर छौ तोर ने मान नहीं कमाए छौ करीबा, ओकरा आब हम कत्तो से देबै? मारे दिक्कत होइया। उ कर्जा वाला आबि कर ई दूरी पर बैठ रही तऽ हमरा बड़ खराब लगिया। ढौआ चाही तोरा? कनी छै कैला, कह न, ढौआ चाही तऽ तू हमरा खोलि कऽ नहि कहि सकै छै? तो कनी से बैठ के अइया। अच्छा सुन सुन, भौजी सब लए तऽ नहि बजली? नहीं, नहीं बोलिए, केकरो नहीं हम। बाबू लए? हाँ, नीक कैले नहि बजले से। तोरा चाही ने, चल हम दै छी। सचो तू देबो? हम देबो, हम कहलियौ ने। होते, चल ना। आब तऽ हमरा कुछो के टेंशने नहीं है, आब ना। तू कैला टेंशन लैत रहै छै? चल। मलिकान ला बिछौना सरियो अबै छी, दुइयो दिन ला आबै छै तऽ एको दिन बुझाइ छै जे हमरा बियाह शादी भऽ गेल। पूरे बचपन वाला आदत अभी तक ले। दू दू गो बच्चा के मतार भऽ गेलै, एकरा होश न है ओकरा। दीदी। हाँ कन्या। बिछान करै छियै। ओहि मलकिनी ला बिछबै छियौ। लेकिन हम नातिन के आदत सब नहीं बढ़िया मिलत। की? अबै है तऽ जेना बुझाइत रहै लोरि भटकि कऽ सभे चीज लऽ कऽ चलि जाइ। छोड़ि दह, की करबा कन्या? आ एगो दुलरुआ ननैद हो, ओकरा देलासँ नहि घटतै। ये की बात करै छी? ओहि बेर अपना दुनू कहने छलै दुर्गा पूजा में साड़ी किनने। हाँ। ओ साड़ी मांगी है। कथी भऽ गेली? दऽ देबो तऽ दऽ दह ने, तऽ हमर साड़ी तू लऽ लिहा, दऽ दह। दऽ देबी। हे, की होइ है, बचपने से ने कोनो चीजके दुख न होइ कटनी। उहे बात हमहूँ गुनगुनाइ छलियै, हमरो दिमागमे अबै छलै जे दूगो बच्चाके माय भऽ गेलै आ बुद्धि आ होश ओकरा साफे नहि। से तऽ नहि। किनका मिनका लइयो लेती ने, भगवान घरमे ओते धोइल रहतै। हमर तोहर तऽ भागे नहि हो। हम जाइ छी तऽ दुइए दिनमे तऽ हो जाइके रहै छै, अकछ लागि जाय आ नुओ दैही तऽ ओहने खद्दर सनके दैही। ओते जाइ छल, नाश्ता बना देब, नहि तऽ ओहो लगा जेतै। हाँ तऽ बात तऽ जा बना कऽ जाले बात छै, जाले हमसब सकै छी ताले हमरा सबके धिया पुता जहिया होतै तहिया नहिरा छुटि जेतै कि नहिरे रहतै ओकर। ये काकी, नहि छै घरे? गेमा गे, गेट नहि खुली दूर। क्या गेल? दीदी। आइ तू सब आयल छी? हाँ दी दीदी, अइलिए। गे दया गे, खुश रह। हम सुनलियै से कहाँ फुलकुमारी आली तऽ भागल लऽ एलियै घरे से। बस ना, बैस के बात करै छी। कहिया अइलही? काल्हि एलियै हम। काल्हि अइली? हाँ। केना ससुराल में सब कोई नीक से रहै हो नहि, सास ससुर सब? हाँ, सब नीक से रही। घर वाला मानी हो? मानी। खाय पिए के कुछो के तऽ दिक्कत नहीं हो नहि? नहीं, कुछो के दिक्कत नहीं। ए, आ ओतऽ जे अबै छी तऽ भाय भौजाउ कुछो दै उई हौ कि नहि? नहीं, कुछो नहीं दही। ओ नहि दही तऽ की भऽ गेलै? दोसरो के धन पर लोभ नहि करऽ के चाही। हमरो सबके भाय भौजाइ कुछो नहि दै है, देबो करै है तऽ हम नहि लै छियै। हम डायरेक्ट कहै छियै, हमरा जतबे देने है भगवान, हम ओतने संतोष करै छी, अहाँ सबके चीज नहि लेब। कैला दोसरो के धन पर लोभ करतै, आँय? हाँ, कैला करती? हमरा तो अपने ससुरा में मारे ही धर। वएह तऽ, आ देबो करतौ तऽ नहि लीहे। भाय भौजाइ के चीज लऽ कऽ आदमी धनिक भऽ गेलैया से? नहीं, धनिक थोड़ी। हमरा बियाह के आइ 7-8 साल भऽ गेलै, हम कहियो एकटा खरो नहि जानै छी अपना नैहरा के। जीजो माने ना तोरा? तऽ कथी मारे, कमाई है राजमिस्त्री में, बड कमाई है। ए राजमिस्त्री में काम करियो। हाँ, बड कमाई है। लेबर कमाई के कि मिस्त्री के? मिस्त्री के धुरी कत मजाक करी है। बड़ी सासु जे कमा कमा के जमा करि कऽ तऽ माटी के घर छी बनेने 3-4 आना के। ए 3-4 आना के मिलै छी? हाँ। यहाँ तऽ कोठे के घर। दूर भगवान कोठा नहीं ही देने तऽ की भऽ गेलै, आइ निकालि बनेबे करबै। ये हमरा ससुरा से जहाँ हमरा नैहरा से रहती दहेज देने हमरा ससुरा में, तऽ वही दहेज के पैसा से नहीं रहते घर बना लेने। हमर सास ससुर सब एको गो दहेज नहीं लेलकै, लऽ दऽ के एकटा अपाची गाड़ी देने है आ 5 लाख रुपया 2 भरि सोना मात्र देने, दहेज उहेज कुछो नहीं लेलकै। आ ये तऽ तू एते सुंदर छी तऽ दहेजो लेतै? तऽ वएह तऽ 5 लाख फ्रीए में ले ले है। दहेज भेलै। तऽ कथी भेलै? कुछो नहीं। गे माय गे, उ ढोलपुर वाली काकी है, हम कनि ओकरा जरे भेंट कऽ अबै छियौ। देखी के नहि के दयाल ऐसे तऽ गुड़गुड़ाइते चलि गेलै अपने से। ये बउआ आँय? लू ना धलू ना। कथी है? बिरिया है? हाँ बिरिया है। लू, सिंगरौरी जे है। नुआ कहने छली ने से या धऽ देली, एकटा दीदी देलक। हाँ, कोनो बात नहीं। आ बउआ ये एहि खलिया बोतल लऽ कऽ कतऽ जाइ छियै? दूर अहाँके भगना गर्मी महीना में पानि पीत। ये तऽ खलिया। तऽ की भऽ गेलै खाली ही तऽ? ये भौजी। हाँ। ये माँ के हे यहाँ छत्ता हमरा गाँव में नहीं भेटै है। अहाँके भगना जे जाइत रहै स्कूल में, हाँ, तऽ हमरा कहैत रही मम्मी छत्ता कीन दे गर्मी महीना में। ये उ छत्ता से ने हम जाइत रहै छियै। हे भगना से बढ़ि कऽ अहाँके उ छत्ता हवा। भौजी सुन ने, एकटा बात कहै छी। की? हे कहिया ने कतऽ से अहाँके भगना कही मामी हमरा साइकिल कीन देत, साइकिल कीन देत स्कूल जाइ ला, नहि कीन देबै? बउआ बहुते चीज एहि बेर दऽ देली, आब अगिलो बेर ला कुछ रहऽ दियौ ने। ए अगिला बेर कथी, 15 दिन बाद हम फेर अबै छी, कीन देबै एकटा साइकिल। होते बउआ। जाइ छी भौजी। होते बउआ, नीक से जा। हमरा जाइके साफे मन नहि करे। हाँ हाँ, जाओ जाओ। भौजी एकटा बात कहू? कहू ने बउआ। आब कथी? नहि, अहाँके भनसा घर में देखने छलियै बड़ नीक सिलौटी। सिलौटी केना लऽ जेबही बउआ तऽ? ए, एहि बेर नहि लगेली तऽ की भऽ गेलै? मेहमान के अहाँके कलखुन हम पठा देब साइकिल से, दऽ देबै सिलौटी। हे एक दिन घरो कहबे बड़ नीक लगै है। जे निकल के यहाँ कर छी, हम नहीं रहब वहाँ जरे फाँक दू आ तब अपन चीज सबके दऽ देबै, हमर दऽ अथी करब। गदैया ये केहन लुटेरा ननदि, सब चीज लूटि के लऽ गेलै। धैत तोरी के नहि तऽ।